नेपाल पत्रकार महासंघ सिरहा शाखासँ नवनिर्वाचित पदाधिकारी सबके प्रमाणपत्र वितरण केनाइके संगे सम्मान कयल गेल छै। सोमदिन लहानमे भेल समारोहमे नेपाल पत्रकार महासंघ सिरहा शाखाके नवनिर्वाचित पदाधिकारी, प्रदेश पार्षद आ केन्द्रीय परिषद सदस्यके प्रमाणपत्र वितरण कयल गेल छै। महासंघ सिरहामे दोसर कार्यकालक लेल मनोज बनैता अध्यक्षमे निर्वाचित भेल छै। कार्यक्रम में बनैता के साथे उपाध्यक्ष रोयनटार मंडल, महिला उपाध्यक्ष उषा कुमारी यादव आ यमुना खनाल, सचिव मुकेश कुमार यादव, सह सचिव इलिना हिमांग आ सह सचिव धर्मेंद्र कुमार पासवान, कोषाध्यक्ष शुभ नारायण कामती के प्रमाण पत्र वितरण कयल गेल छै। तहिना सदस्य सब जयनाथ यादव, नरेश चंद्र बड़बरिया, राकेश कुमार मिश्र, राम भरोसी कामती, विनीता चौधरी, सरोज कुमार पासवान, विनोद कुमार मंडल आ मोहन कुमार शाह के प्रमाण पत्र देल गेल छै। तहिना क केंद्रीय परिषद सदस्य सब दिनेश्वर प्रसाद गुप्ता, देव कुमार यादव, मणिलाल विश्वकर्मा, प्रदेश परिषद सदस्य डॉक्टर जय नारायण यादव, गणेश प्रसाद शाह, संतोष कुमार यादव, भारती गुप्ता आ आशीष कुमार शाह के सेहो प्रमाण पत्र देनाइ के साथे सम्मान कयल गेल छल। प्रमाण पत्र वितरण कार्यक्रम में सहभागी सब नवनिर्वाचित कार्य समिति के कार्यकालक सफलता के शुभकामना देने के साथे पत्रकारक हक हित आ पत्रकारिता क्षेत्रक संवर्धन में काज कर सुझाव देने छल। समारोह में निर्वाचन समिति संयोजक महेंद्र मंडल, जीवछ यादव, शिव दयाल यादव, फिरोज शेख, राम नारायण ठाकुर, सुदीप राउत लगायत सहभागी भेल छल।